जाइ छियै काम करै लए, मन नहि लगैए हमरा। बाड़ियो झाड़ियोके कमबै छलियै, खर तर एकदम तोपि देलकै सब चीजके, मरचाइ भिंडी सबटाके खर एकदमसँ तोपि देने छै। की फड़तै? एक तऽ हमरा ई बेटीके टेंशनसँ घुरि फुरि कोनो जाइ छियै आ कोनो सँ अङ्गना चलि आबै छियै। करबै की? बड़ टेंशन। आइ 5 महीना भए गेलै, 6 महीना हमरा बेटीके अयला, कोइ घुरि कऽ दुआरि पर हुलकी मारऽ नहि गेल। आ ई बेटी हमरा घरमे जमा माथा पर बोझा मोटा, कतहु जाइ छियै, दोकान जाइ छियै, बेटिए पर सुरता, चौरी जाइ छियै, खेत पथार ओतहि सुरता। की करबै हम? केहन घरमे हे भगवान हम बेटीके बियाह देलियै? हरदम बेटी हमरा वएह खोभाटन दै, माय गे तोरा पैसा बला रहो, कतऽ जाकऽ गनि देलही? हैं, कोन घरमे हमरा जाकऽ बियाह देलही? एकदम सब टबा घुरि कऽ नहि ना लै छै। कहै छलै हमरा बुढ़बा, कुटमैती नहि नीक भेलो बेटीके तऽ हम बुढ़बाके डाँटियै। ऐ बड़ बढ़िआँ जमाय यऽ, बड़ चिकन बेटी यऽ, किया ने गेलियै हमरा बेटीके एते दुख पड़तै? एहिठिन लोकके बेटी एलै हँ, रखा बान्है लए एलै आ तुरन्ते एलै, पाछुए लगल मोटरसाइकिल पर लए गेल। हमर बेटीके झखै छै तब आब हम की करबै? दोसरो जे करबै, लोक नीक नहि कहतै हमरा आर। केहन घर, केहन हमर ससुरके खानदानी घर। एते बात जखनी कहि दियै ने सबके, हमरा भाय आरके तऽ हमरे गजन करतै। दाय गे, कोनो हेतै, झखैत हेतै, सोचैत हेतै, की करबै गे दाय? काजल अनै आ बाबू, ओ कतऽ गेल रही? बैठ। बैठल छलियै बाड़ीमे, कनि घास काटै छलियै। तोरा कहलियौ ने रौदमे नहि चाहिए। नहि नीक गै, लागै हम तऽ छलै। छेबे केलिए काजल, तू के टेंशन लै छी? तोरा साथी हम काम करबै, पुतहुओ सब एतै ने गे, तोरा साथी हम नरपन करबै। तू टेंशन नहि तऽ ले। बेटी भए के कोन काम? हैं, नहि सोच किछु। कथीके तू टेंशन करैत रहै छी? कथीके तू सोचैत रहै छी गे? आबा ने दही गे, एबरी 6 महीना भए गेल, आब तऽ ओ एतै। घुरिए के नहि एतै कहियो, आबै वाला लोगे नहि छै मन। गे, ओकर खानदाने ने डालनी घर हमरा पकड़ेलै, करबै ओ की? एबे नहि करतौ, लोकके बात सुनै छै, कथी हेतौ? नहि लोक सब हेतौ। कहलकै कि हमरा फँसि गेली, आब की करबै? अगुआ कहलकै पढ़ल लिखल छै, बहुत विचारू, बहुत खानदान घर छै, क्या ले मैया, एहन घर तोरा बेटीके नहि भेटतौ। दए गे, तब क्या लेलियै, बुझली? एहन घरमे के हम तऽ जेबो नहि करबो। हम सोचै छियै तऽ कानै लए मन करै छै हमरा। हम एना नहि सुन ने, जेबो। नहि कान, चुप न। एतै ने ओकरा, जहिने अपन घर छै ओहिने सोझ कए देबै, तू देखैत रही। हम नहि रहबो ओहि घरमे। हमरा बड़ आम राखते तऽ रहबो, नहि तऽ हम नहि रहबे नहि करबो। चारू दिशा से कुत्ता जखा कर छौ, मरि जेबो हम फांसी लटक। हम नहि जेबो ओहि घरे, नहि जेबो। एकदा है ने, सुन ने, कहै छौ। हम एतै रहबै, कते नहि दिन आब जेबो। बुढ़बा बुढ़िया जीते उ सब, बुझली? कतबो हे दिन 10 जीब, बरस हम जीते जेबे नहि बाबू। करबो, जेबे नहि हे, करबो। लोग सुनतो की कहतो? दाहे सातटा केना से लोग नहीं नीक कहै हम छै। दोसर बियाह नहि करबो, ओकर घर नहि जेबो। तऽ ओहिना रहबी। काल्हि जे हम मरि जेबो, भाय भौजाइ जे दुख देतो। हाँ, तब जेबे। बाहरे में राख दे तब जेबो। हम नहीं रह सकबो। ओकर भौजाइ एहन छै ने गो, बाबू सब गो, बाबू सब, हम नहीं जेबो। आबऽ दही। सुने, हमर बात सुने छै, कहै छै, कहै छै के तू ही जीवन, तू ही जीवन। तोरा कहै छौ? हाँ, एक रति नहीं सुने तोरा छै। कहै के मुँह नहि रहै छौ, लुरि नहि छौ, मुड़ी गोतना रहै कहले छै। तऽ बहुत चीज कहै छै। हमर भाय बाप एहन नहि छै तोरा और जकाँ, सबटा पढ़ल लिखल सब बड़का सब छै। हम जेबे नहि करबो ओहि घर में। ओकर भौजाइ छै, ओ तऽ ठीके छै, ओकरा घरे के लोग बिगाड़ि दै छै। या नंग छौ, या नंग छै, ई कर, उ कर, दिन कर्जा छौ तऽ ई छौ तऽ उ छौ। उ डर से मुनसा कुछो नहि बाजै छै गो बाबू सब। कहली ने ऋण कर्जा छौ तऽ हमर माय बाप तोहर कर्जा खेने छौ, ई फरिया देतौ। हम तऽ मरि जेबै खेली घरमे, हम चटनी नहि तोरा जेबै। माय बाप हमर फरिया देतौ। घर में वएह टा ठीक छै, और कोई नहीं नीक छै। हम नहीं जेबे ने करबो हम ओहि घर में। लग में रहतो तऽ कहतो ये नंग छै, वो नंग छै। बेटा के सुने तऽ बेटा चल जेतो तऽ एते एक ढकिया बात बाजतो गो बा, हमरा रहल नहीं जाइ छै। तबो ओकरा साँझ के तऽ कल कहतो हे तू नहि ने किछो ककरो कहना छी? नहि। ककरो मुंह नहि ने लगेना छी? गै, कुछो नहि कहना छै गै। तब तऽ फोन कर कर के भैया के कहै छौ, तोहर बहिन लड़ाइ करै छौ, ककरो से नहि मिल के रहै छौ। बजेतै मिला के रख दे हमरा, तब ने हम मिल के रहबै। चुप तो हाँ, बुझलिही? हम जेबे नहि करबै घर में। तू देखैत न रही, एतै ना तोरा बाप से भेंट करा देबै दुआर पर, बुझली? नबो डिग के लेबै तब तोरा विदाई करबै एहिठाम से, तू देख ले। हम जेबे नहि करबो ओहि घर में, हम जेबे नहि करबो कोनो भी हाल में नहीं हे जेबो। ओना मन के आकुत नहि कर बेटी। हे, दुनिया बहुत देखै छी केना केना भए रहल छै। की कहतो भैया, की कहतो बाबू? तू साहस केलही ना, तोरे नाम हमरा हेतै। अति सहित सहित सही लेलियै। बाजिन बाजिन कहै छै घरो वाला, के रहतो एहन घर में? हम नहि जेबो। कहली ना, साल भरि हमरा बियाह केला भेला आ तुरन्ते धिये पुते भए जेतै। 12 टा बात हमरा नहि छै ककरो से, हम जेबे नहि करबै घर। जानि कऽ तऽ ओ सब मूर्ख आदमी, पढ़ल लिखल नहि छै, पूँजी पागी आब बुझै छै ओते नहि छै, तऽ बुद्धिए कते हेतै ओहि सबके? कहलियो तऽ पहिने आबऽ दे ओहि सबके, तब देखी बापसँ भेंट करेबो। हे हम भैया नहि लग नहि जेबो बाजिए ओहि दागे घरे, बाबू नहि आओर लग नहि बाजिए, बुझली बेटी? नहि मुनसा बाजिए। हमरा झूठे राखते तऽ जेबो, नहि तऽ हम जे एक नहि देबो, दुई नहि देबो, तीन जेबे नहि करबो हम। ओ घर में जानवर सब छै, हम नहीं जेबो मैया। केना कऽ हम की करू? जे करबी से कर। मुनसा के सिखाई है तो हम तो जाय वाली नहीं छियो। हमरा भगवान ऐसे मरि जेतू, हम एहि घरमे सेहा नीक छलै। नहि रहितियै ने, हम देखतियै केहन सुन्दर बेटीके हम कतऽ जाकऽ खिया लेलियै गो बाबू। एहि बेटिएके शोक से घरमे हम मरि जेबू। केहन भए गेलै? लोकके एहन छै, ओहन छै, बड़ी नीक छै, सब बुढ़िया फुसि हमरा। मैया, हमरा के तऽ लबे ने करने छलो, भैया जाके बात चला के चलि एलो। भैया जे सुनतौ ने ई गप सब तऽ हमरे गजन करतै, कहतै तोरे बात पर कुटमैती भेलै ओहिठिन। हमर भाय खाली दह गे। एना सुन तऽ कहै छौ। एना सुन ने, कहलियौ कि मैं हम मैं छौ, बुझली? हमरा नहि कहबी दिल के बात तऽ ककरा कहबी? हमही ने बाँटबो तोहर दुख, और कोई संसार में नहि बाँटतौ। माये की बापे बेटी के दुख बाँटै छै। अजी मेजमान कहियो फोनो केने भोर रहौ? में काल्हि के फोन करने सोच के देखै छलो या आबै बैठ छै। ने, हम बैठ कऽ कह ने नीकसँ। भोर में फोन करने छलै, कहै छै आबै छी हम। हम कहलियै नहि आउ, नहि छै जरूरी आबैके। कहलियै आबिये राखी बंधन में राखी बान्हि देबो। से कहै छलौ? हाँ, हम फोन केने कहलियै। रहौ? हाँ, कहलकै राखी बंधन में। हम कहलियै आबिये, राखी बान्हि देबो। सुन, एतै ने तू कुछो नहि बाजिहे, मनके आकुत नहि करिहे। फेरो जेतै घुरि कऽ तऽ नहि एतै, बुझली? ओकरा रास्तासँ सबटा बात देखेबै, बुझली? तब ओ ठीक एतै। आ तोहें जब कहऽ लगबी, ओकरा जीव जेतै, भागियो जेतै, फेर नहि घुरि कऽ ओ 6 महीना एतै। आदमिए सएह छै, आदमिए सब सएह छै। ले जा, काम करू, टेंशन तू नहि ले। बापसँ भेंट ओकरा हम करा देबै, पर दुआरि पर तऽ ओ आबऽ हमरा दुआरि पर, तब ओकरा बापसँ भेंट करेबै। कए देलियै ओकरा घरमे। कपार जरुआ सबके कपार जरल छै। एहन लड़की भेटबो नहि करतै हमरा बेटी सन। भागे नीक रहै जे हमरा बेटीसँ भए गेलै। आब की करबै, बेटी छै, समझा बुझा कऽ तऽ कहुना कऽ अपना घर पठबऽ पड़तै।